आ चलू देखा दै छी आब पलंग सब। चलू आउ ने हैया एहि आङनमे। आर ओहि समय ओहि आङनमे सामान नहि अटलै, तऽ हैया हमरे भायके छै आङन, तऽ एहि आङनमे आरो सामान सब भेलियै। देखियौ हैया ई सब पलंग छै। ठीक छै ने? नीक लगैया ने? जे पार लागल है से भेलैया। हमर बाबुओ छलखिन हेँ, से ओते बड़का नौकरी नहि करै छलखिन हेँ, कनि मनि हुनका पेंशन भेटै छनि, जे हुनकासँ सहयोग भेलैए हमरा मायसँ आ बाबूसँ से केलकैए। हमरासँ जे सहयोग भेलै, हम तऽ छी गृहस्थे आश्रममे, इम्हरे उम्हर दरभंगामे ड्यूटी करै छी, हल्का फुल्का काज करै छी। हैया ई टेबुल छै। आ देखियौ, आइ काल्हि तऽ युग बदलि गेलै, 101 सामान होइ।